अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। राज्यसभा चुनाव में कांग्रेस पार्टी के बड़का झटका लागल अछि। कांग्रेस प्रत्याशी मीनाक्षी नटराजन के नामांकन रिटर्निंग ऑफिसर खारिज कऽ देलनि। एहि सं राज्यसभा के तेसर सीटक चुनावी समीकरण में बदलाव आयल अछि, जाहि सं भाजपा के तीनू उम्मीदवार निर्विरोध चुनल जयबाक संभावना मजबूत भऽ गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे भाजपा राज्यसभा चुनावक लेल कांग्रेस प्रत्याशी मीनाक्षी नटराजन के नामांकन पत्र के संबंध में आपत्ति जतौलक अछि। भाजपा के आरोप अछि जे नटराजन अपन हलफनामा में हैदराबाद केर कोर्ट में अपन खिलाफ लंबित मामला के विवरण नहि बतौलनि। एहि आधार पर भाजपा हुनक नामांकन अस्वीकार करबाक मांग कयलक। सूचना प्रौद्योगिकी विभाग वैश्विक बिहारी समुदाय के राज्यक विकास, निवेश आ नवाचार के क्षेत्र सं जोड़बाक लेल एकटा नव डिजिटल प्लेटफॉर्म शुरू कयलक अछि। सूचना प्रौद्योगिकी विभाग एगो अनूठा digital platform do it dot Bihar dot G O V dot in शुरू कयलक, जकर उद्देश्य वैश्विक बिहारी समुदाय के विकासक गाथा, नवाचार, पारिस्थितिकी तंत्र, निवेश केर अवसर आ विकासक पहल सं जोड़ब अछि। अपने के जनतब दऽ दी जे विभागीय मंत्री नीतीश मिश्रा एहि प्लेटफॉर्म के शुभारंभ कयलनि। दिल्ली सं घुरला के तुरंत बाद विपक्षी नेता तेजस्वी यादव राज्य के एनडीए सरकार और सम्राट चौधरी पर कड़ा हमला कयलनि। ओ सरकार के कानून व्यवस्था के ढहैत स्थिति, भ्रष्टाचार, नीट पेपर लीक आ मंत्री के वेतन जकां गंभीर मुद्दा पर सरकार के कोसलनि। तेजस्वी यादव कहलनि जे हुनका सदिखन विश्वास छलनि जे सम्राट चौधरी चाहे जे कोनो पद ग्रहण करथि, हुनक आचरण व मानसिकता में कोनो सकारात्मक परिवर्तन नहि होयत। फर्जी हस्ताक्षर मामला में जांच के लेल मंगल दिन कोलकाता के कालीघाट इलाका के तृणमूल कांग्रेस के केंद्रीय कार्यालय में आपराधिक जांच विभाग के टीम प्रवेश कैलक। जांच टीम के अंदर घुसै देबय सं पहिने सुरक्षाकर्मी और पार्टी के एकटा नेता के बीच संक्षिप्त बकझक भ गेल। सूत्र के कहब अछि जे राज्यक जांच एजेंसी के अधिकारी कालीघाट स्टेशन पुलिस आ महिला पुलिस कर्मी के पैघ दलक संग देर दोपहर 30 बी हरीश चटर्जी स्ट्रीट पर स्थित पार्टी कार्यालय पहुंचल। अपने के जनतब दऽ दी जे ई सीआईडी कार्यवाही टीएमसी विधायक के कथित जाली हस्ताक्षर सं जुड़ल विवाद के जारी जांचक हिस्सा अछि। भारतक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में भारत के विदेश नीति पिछला 12 साल में नव ऊंचाई पर पहुंचल अछि। विदेश मंत्रालय के कहनाइ छनि जे पीएम मोदी के नेतृत्व में भारतक वैश्विक स्थिति और प्रभाव दुनू में उल्लेखनीय वृद्धि भेल अछि। एमईए केर प्रवक्ता Randhir Jaiswal social media platform X पर लिखलनि कि पिछला 12 साल में भारत केर विदेश नीति में जबरदस्त बदलाव आबि गेल अछि, जाहि सं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में वैश्विक मंच पर ब्रांड इंडिया आ देश केर पहचान दुनू के मजबूत कयल गेल अछि। ओ और कहलनि जे ग्लोबल साउथ के आवाज बनय सं लऽ कऽ संकट केर दौरान फर्स्ट रिस्पॉन्डर के रूप में काज आ अंतर्राष्ट्रीय सौर गठबंधन जकां पहल के माध्यम सं जलवायु कार्यवाही के बढ़ावा दै सं लऽ कऽ सीमा पार यूपीआई जकां डिजिटल सार्वजनिक वस्तु के आगू बढ़बै धरि भारत अपन राष्ट्रीय हितक वैश्विक भलाई केर संग संरेखित कऽ देलक अछि। मधुबनी के रहिका प्रखंड कार्यालय परिसर में मंगल दिन राष्ट्रीय जनता दल के कार्यकर्ता सब विभिन्न जन समस्या के मुद्दा के लऽ के धरना प्रदर्शन केलनि। एहि कार्यक्रम में पार्टी के पैघ संख्या में कार्यकर्ता भाग लेलनि आ सरकार के खिलाफ नारा लगौलनि। विरोध प्रदर्शन में महंगाई, बेरोजगारी, स्वास्थ्य सेवा आ भ्रष्टाचार सन मुद्दा प्रमुखता सं उठाओल गेल। बिहार के सीतामढ़ी जिला में आंधी, तूफान आ बरखा के कारण तबाही मचल अछि। गाछ खसि पड़ल आ घरक छत उड़ि गेल। देर राति रीगा थाना क्षेत्र के अंतर्गत धनुषी टोला में एकटा घर पर पीपरक गाछ खसि पड़ल। दुर्घटना में एकहि परिवार के 5 गोटे के मृत्यु भ गेल अछि, जखन कि एकटा और सदस्य गंभीर रूप सं घायल भ गेल अछि। पारू थाना क्षेत्र अंतर्गत दामोदरपुर गांव में सोम दिन राति एकटा शराब कारोबारी के गिरफ्तार करे लेल पहुंचल पुलिस टीम पर असामाजिक तत्व आ ग्रामीण हमला क देलक। पुलिस टीम के घेर लेलक आ ईंटा पाथर चला देलक, जाहि सं एकटा महिला सिपाही सहित 8 पुलिसकर्मी गंभीर रूप सं घायल भ गेल। अपने के जनतब द दी जे हमला में पुलिसक गाड़ी के सेहो बहुत नुकसान पहुंचल आ घटना के बाद इलाका में तनाव बनल अछि आ पुलिस अपराधी के गिरफ्तार करे लेल छापेमारी क रहल अछि। भारत नेपाल सीमा पर स्थित रक्सौल बॉर्डर पर सुरक्षा एजेंसी कार्रवाई क दूटा विदेशी नागरिक के हिरासत में लेलक अछि। ओकरा सब पर बिना वैध वीजा आ पासपोर्ट के भारत में प्रवेश करे के कोशिश के आरोप अछि। घटना के बाद सीमा पर सुरक्षा कड़ा क देल गेल अछि और विभिन्न एजेंसी एहि मामला के गहन जांच शुरू क देलक अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।